यौ। की? एगो बात कहै छी, अहाँ जे किछु कहै छी। आधी से झाँपियौ ना। कहलहुँ, अहाँ जे किछु कहै छी तऽ बर्दाश्तो होइए। अहाँके माय जे किछु कहैए तऽ हमरा बड़ दर्द होइए, बड़ तकलीफ होइए। तऽ हमरा की कहै छी? हम देखै छियै कुछो बजै छी तऽ हमरा धरे चमेटा घीच दैए। से तऽ ठीके। हमर तऽ बस नहि चलै है, तऽ हम की करू? धेने रहू, पैर धेने रहू। छोड़ि देबै तऽ फुरफुरा कऽ उठि जेतै। हमरा तऽ बड़ दुख दैए। की करबै, आब तऽ सही के रहे पड़त ना। है फुदुर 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 की कहने छै गे? माय जी, कुछो नहि करै छियै। ढोरबा। हमे। तोरा नहि बुझाइ छौ कि हम सुतै छी कुंभकर्ण के बहिन जकाँ? हमरा जे डिस्टर्ब करैया, ओकरा मन होइया कि हम कच्चा चिबा जैती। दवा दवा। देखलियै, कहली ना कि माय तुरते जागि जेतै। भगवान के कहै छी। फेर फुदुर फुदुर करै छै। नहि माय जी। लगैया एना नहीं मन में तो सब तोरा सबके अंग्रेजी में, उर्दू में, फारसी में, सब में समझाबऽ पड़त। आउ! जल्दी जल्दी हम ना। ढोरबा। हमे। अमल अमल रे। अमल अमल, माय तू ही रखने छ। ला ला ला। आउ! आई रे। में धरा कऽ दियौ, नहि तऽ फेर मार। रे कुपात। हाँ। हमर बोली तोरा समझ में नहीं आबै छौ? ला ना ला। मुँह में दियौ ने माय के। ले ना। हम्म हम्म दऽ दियौ ने माय के फेर। तू जे बजै छै ना तऽ मन होइए कि तोरा देह पर पेट्रोल डाल के आग लगा देते। डोरबा। हाँ माय। अब हमरा बड मन होइ छौ कि होरिल बाबू पोता खेलतो। होरी बाबू? होरिल बाबू तो नहीं बुझै छै रे? हाँ। का? एते बरखे राज पाठ, हाँ, जाहिमे तू अकेला एगो भोगबैया। हम सोचली कि तोरा तोरा जे दू चार गो औलाद हेतौ, उ एहि हवेली के वारिस बनतै, लेकिन ई छुलाचन ई आइ तक एगो मुरई की, बैगन की, एगो बंदा गोभी तक नहीं जन्मल को। ना तो ओकरा में ना गलती है, हमरा में कहाँ कोनो गलती है? प्रयास कर, प्रयास कर से तऽ लोग पहाड़ में छेद कऽ के ओहि पर चलि जाइ छै। ई तऽ धिया पुता, बाल बच्चा छै रे। हमरा लूर नहि सीखो। मैं हम अपना घर से बहुत कोशिश करे छियै, लेकिन नहीं होइए बाल बच्चा, तो हम की करिए? हमरा चाही होरिल बाबू पोता। आ एहि जान पर हमर पोता खेली। हमरा चाही। हम्म हाँ, हाँ। सुन, हम पंडित जी से गप केलहुँ हँ, तोहर दोसर बियाह शादी के बातचीत फाइनल कऽ देने छियौ। ठीक छौ? दोसर बियाह के फाइनल कऽ देलियै मैं? हाँ। आई हमर घर वाली? ई तोहर घर वाली नहीं छौ। ई झूला छन छौ झूला छन एकरा देखै छी तऽ हमर जतरा खराब भऽ जाइए एकरा हम देखऽ नहि चाहै छी तोहर बियाह दान हेतौ आ तकरा बाद तोरा दू चारि गो धिया पुता हेतौ एहि झूला छन के एकरा नैरा पठा दे नहीं मम्मी नहीं मम्मी हमरा साथे एहन अन्याय नहीं करू चुप ढोरबा हाँ मैं ठीक है कहै ढोरबा हाँ एकरा कह ई हमरा माय नहीं कहतौ माय तू नहीं कहिए तो कथी कहतो मैं मैं नहीं कहतो तो हाँ पोतवा सुन हाँ हमरा होरिल बाबू देवा लेल तोरा दोसर बियाह करऽ पड़तौ नहीं मम्मी 50 गो हाथी के उपाय केलो 25 गो ऊँट आ घोड़ी पे बैठ आ तू जेबे बियाह कर आ सुन चल तू हाट तोरा हम शॉपिंग करवाएब शेरवानी पहिर के आ तू घोड़ी पर सवार होइए हमरा नहीं नबेली दुल्हन के लके ये हमरा पुतोह के आ तकरा बाद हमरा सुख शांति भेटत दिल पे हमरा बर्फ के लोढ़ा गुरकत एहि चूल्हा चन के दोकर मैं उठ एहन काज नहीं करी हमर बाप के बहुत तकलीफ उठ हम पैर पकड़ै छी अहाँके कहि देलियौ ने जहिना जहिना कहै छियौ तहिना तहिना करियै हमरा संगे चल हम अहाँके पैर पकड़ै छी मम्मी हमरा साथ अन्याय नहि करू मम्मी जहन घरमे मिठाइके व्यवस्था भऽ जाइ छै तऽ बासी जिलेबीके साइड कऽ देल जाइ छै हँ निकल चल हा हा चल हे भगवान केहन दिन हमरा तू देलो आइ हमर घर आइ उजड़ रहल छै एक तऽ तू बाल बच्चा नहि देलो एक हमर घर वाला दोसर करे ला चलि गेलै बियाह हम केकरा दऽ करब भिक्षांदेही बेटी गोर लगै छी बाबा खुश रहो खुश रहो बेटी तू एते उदास एते उदास किया छै बाबा बैसू ने बेटी बाबा तू एते किया काने छै तू हाँ बाबा हमरा बड़ भारी विपत पड़ल छै बाबा बेटी हम तऽ गेट पर आबिते मातर देख लेलियो तुरंत पूरा घर के सृष्टि एकदम तोरा घर पर छाया पड़ल छौ छाया बाबा आइ हमरा बच्चा नहि होइ छै ओहिमे हमर की कसूर छै आइ ओहि खातिर हमर साउस हमरा लात मारि कऽ हमरा पतिके हमरासँ छीन कऽ लऽ गेलै दोसर बियाह करै लए हम केकरा सहारे जीवे बाबा बेटी बोला नहीं कान तू धीरज रख गुरुदेव पर धीरज रख सब गुरुदेव तोरा पूरा कर तू तू धीरज बांध बेटी हाँ बाबा तोरा हम एगो चीज देल चाहे छी करती बाबा बेटी तोरा देखलियो एहन ताहि दुआरे हम दऽ रहल छी गुरुदेव सबके द्वार पर नहि जाइ छै गरीब दुखिया पर सबसे पहिले पधारि दै बाबा चिंता नहि कर बेटी बाबा हम तऽ दुनिया से ठुकरायल छियै हमरा सर समाज टोला पड़ोस रंग रंग के ताना मारे छै। वएह नहि बाबा, सास तऽ हमर उठतो मार बैठतो मार, जहाँ तक हमर मुँह नहि देखऽ चाहै छै। कहै छै बजनियाके देख कऽ हमर जतरा खराब भऽ जाइ छै बाबा। बेटी देख, कोई भी औरत के जब बच्चा सब नहीं होइ छै तब ओनाहिते सब टोला पड़ोसा के घर के भी आदमी सब बजिन बाजिन बाजिन सब किलोल केने रहै छै, ओनाहिते नहीं देखे चाहे छै। लेकिन बाबा तैला तू घबरा नहीं, हम तोरा एगो चीज दऽ रहल छियौ, तू लेबही? हाँ बाबा। बेटी हम तोरा ई हीरा दऽ रहल छियौ, एहिके तू राख, एहिके। बाबा ई तऽ मनी नहीं तऽ लगै छै। नहीं बेटी, ई गुरुदेव के छै, गुरुदेव के पर्वत पर का छै, एहिके तू राख, एहिके गंगा जल में हाँ बाबा धोइ के सिंदूर के लेप चढ़ा के हाँ आ लाल कपड़ा में बांध के आ तू एकदम गुरुदेव के ध्यान दऽ के आ प्रणाम कऽ के जे तू मांगबिही सब तोरा मनोकामना पूरा करतौ गुरुदेव। ठीक छै बाबा, लेकिन बाबा अगर औरत के बच्चा नहीं होइ छै ओहिमे औरत के की कसूर छै? नहीं बेटी। अगर खेत में आदमी बीज बोए छै, अगर फसल नहीं पकड़लकै तऽ दुनूमे गड़बड़ी होइ छै ने, या तऽ खेत कमजोर रहै छै या तऽ फिर बीज खराब रहै छै। लेकिन ई दुनिया औरते के एनी टाइम गलत ठहराबै छै और रंग रंग के ओकरा कोसैत कोसैत ओकरा जिए पर मजबूर करि दै छै जे आदमी कोइ आत्महत्या करि कऽ मरि जाइ छै या तऽ फिर ओ अपना जिंदगी भरि अपना नसीब के कोसैत कोसैत एक जिंदा लहास के तरह रहै छै दुनिया में। नहीं बेटी, तू आज से नहीं घबरा, आज से तोहर हंसी खुशी जिंदगी बीतू। आइ तोरा बाबा आशीर्वाद दऽ रहल छौ, आज से तू हंसी खुशी के जिंदगी जीवे, सब मानतू आज से तोरा। ठीक हो बेटी, हम चलि गेली। बाबा खुश रह, जा रहल छौ बेटी। ठीक छै बाबा। हे माँ भगवती, हे दुर्गा माँ, हे गुरुदेव,